अक्सर लोकके मुँहे सुनबनि जे हमरा पुतोहुके नैहरसँ सिखायल पढ़ायल जाइ छै, नैहरसँ कोचिंग होइ छै। एहि सब तरहके बहुत ट्रेंड अछि अपन मिथिलामे जे सब कहै छथिन, सासुरके परिवार जते रहै छथिन सब कहै छथिन लगभग। तऽ एहिपर एकटा अहाँ सबके हम एकटा रियल कहानी बताबऽ जा रहल छी। हमर ई कहैके मतलब जे सिखबैके नौबत किया आबै छै, अहाँ जैं नाजायज करै छियै तैं आबै छै। जाहि दिनमे साधन नहि रहै सिखबैके, ओतऽसँ गाइड करैके, तऽ ताहि दिनमे तऽ बहुतोके अपन बेटीके प्राण हतऽ पड़लै, बहुतो अपन बेटीके बलिदान दऽ देलखिन। तऽ समय बदललै, बेटा रहए बेटी रहए, सन्तान छियै लोकके, तऽ लोक तऽ चाहथिन ने जे हँ घर ओकर उजरै नहि। लेकिन जखन स्थिति बहुत एहन होइ छै तऽ सिखाबऽ पड़ै छै। तऽ चलू एहिपर एकटा हमरा सबके रियल कहानी बताबऽ जा रहल छी। तऽ देखियौ, एकटा कनिआँ सेकेण्ड पार्टमे रहै छथिन, तऽ हुनकर बियाह भऽ जाइ छै आओर सङ्गे से दुरागमन भऽ जाइ छै। दुरागमन भेलाके बाद जे कनिआँ सासुर अबै छथिन तऽ अहाँके हुनकर दिअरके उपनयन होइ छै कनिए दिनके बाद। तऽ दिअरके उपनयन होइ छै ने, तऽ ओहिमे हुनकर थर्ड पार्टके बी ए के एग्जाम पड़ि जाइ छै। जाहि दिन उपनयन आओर यज्ञ एके दिन रहै छै, संजोगसँ ओहि दिन एकटा पेपर भऽ जाइ छै। तऽ आब घरमे सभके की विचार रहै छै जे नहि, कनिआँ परीक्षा नहि देथिन, कनिआँ परीक्षा कऽ कऽ की की करथिन, परीक्षा दऽ कऽ नौकरी नौकरी करथिन, ई करथिन ओ करथिन। आ कतहु ने कतहु इहो रहै छै जे पढ़ि लेत तऽ नौकरियो नहि करय, तहन तऽ भरि दिन भरि जीवन नौकरपन कोना करत? तऽ इहो भाव रहै छै, नहि पढ़ि कऽ की करथिन ई। मतलब सभ घरवला रहै छथिन 50-50, आधा रहै छथिन कनिआँ दिसन, आधा रहै छथिन परिवार दिसन। ओ बेचारा लगले सोचै छथि जे हँ ठीके कनिआँ कहै छथिन, अहाँ की करबै एग्जाम दऽ कऽ, भेल सेकेण्ड पार्ट अछि, ठीक छै। एम्हर से माय बाप जे कहै छनि तऽ हँ हँ नहि देतै, नहि देतै, नहि देतै परीक्षा। लेकिन फेर कखनो बरके होइ छनि जे हम ई गलती नहि तऽ करै छी, कनि हुनकर एहसास रहै छनि, किएकि कनिआँ जिद्द करै छनि जे नहि, समय फेर नहि एतै, हम देबै एग्जाम। तखन कनिआँ नैहर फोन करै छै जे एना एना बात भऽ गेल। ओकरा नैहरसँ माय बहिन सब ओकरा ओहि कनिआँके सिखबै छै। जतऽ जरूरत छै ओतऽ किए नहि सिखेतै? ई चीज हमरो नीक लागल। देखियौ, हुनका सिखबै छनि माय बहिन जे नहि, तू एग्जाम देबही, जग छै तऽ की हेतै, एतेक गोटा ननदि छथुन आओर दियादनी छथुन, सब घरमे एतेक गोटा छै छथिन लियनहारि सब, तू एग्जाम दऽ कऽ एमे, ओकर बाद तोरा जे हेतौ से कऽ देबौ। एक दिन पहिनहियो जे हेतौ ओरियानसँ कऽ दिहन। तू एग्जाम दै लए जेमऽ, एग्जाम दऽ कऽ एमऽ तऽ तकर बाद रातिमे ने जग हेतै, जहाँ तक सकमऽ से तू कऽ दिहन। कनिआँ एकेठाम जिद्द रोपि दै छथिन घरवला लग जे नहि, हम परीक्षा देबे करबै, हम देबे करबै परीक्षा। तहन घरवला जे नकर नुकर करै छथिन तऽ तखन कनिआँके नैहरसँ कहै छै, अगर ओसभ नहि लऽ जेथुन तऽ तोरा नैहरसँ गाड़ी जेतौ आ तू एमऽ, तोरा से बाप तोरा परीक्षा दिया कऽ अनतौ। माय कहै छथिन, बहिनो कहै छथिन, माइयो कहै छथिन जे तोरा बाबूजी परीक्षा दिया कऽ अनथुन। बड़ बढ़िआँ। कनिआँ कहै छै जे अहाँ हमरा नहि लऽ जायब तऽ हमरा बाबूजी परीक्षा दिएतथि। ई जहन घरवला सुनै छथिन तऽ हुनका लागै छनि कतहु ने कतहु हमरा ऊपर ई पड़त। तऽ कहै छथिन जे ठीक छै, अहाँके हम लऽ चलब परीक्षा। घरोमे कहै छथिन, अच्छा जाए दहीन ने, एतौ तऽ कऽ देतौ, जिद्द लागल छै, की करबै, मना केलियै नहि मानै छै, जाए दहीन, जाए दहीन। घरवला गाड़ी करै छथि, लऽ जाइ छथि कनिआँके परीक्षा दिअबै लए। कनिआँ परीक्षा दऽ कऽ अबै छथि। ई भरि घरक लोकके ककरो नहि नीक लगै छै। कतहु ने कतहु कनिआँ दऽ जे तऽ 5 बाजि जाइ छै। 5, 5:30 बजे जे कनिआँ अबै छथिन, सभ एके टाङ्गपर नचैत हो एलखिन महारानी, आब केनाके हेतै, की हेतै, नहि एतै। तैयो जे कनिआँ एलखिन तऽ अपन जे जतऽ भेलै सभटा ओरियान पाती कनिआँ केलखिन। एहन संजोग जे ओ जे चनबा टाँगल जाइए चारू कोनपर मड़बामे बीचमे, ओ सियेनाइ साउस बिसरिए गेल छलखिन। कपड़े आनि कऽ राखल आ बिसरिए गेल रहथिन। तऽ सवेरे पण्डीजी एलखिन, सभ किछुके जहन सरियाबऽ लगल, कहलखिन चनबा लाउ, टाँगल जेतै, ई हेतै होतै। साँझे कहलखिन चनबे नहि। तऽ तखन उएह कनिआँ ओ चनबा रातिमे लाइटपर सियलखिन, बी ए वाली कनिआँ। जे भेलै सभटा, लेकिन कोन बात कथा नहि, ननदि आ साउस एना भऽ एना भऽ जेतै, नौकरी करतै, एना करतै, मतलब आब ओतेक अहाँके की फरिछायब हम, बहुत बात कथा कहलकै। तऽ हमर कहैके मतलब, देखियौ, ओ समय बीत गेलै, जगो भऽ गेलै आ पुतहु एहन लुरिगरो रहथिन जे हुनका वक्त कालमे दर्जी नहि सीब दैतनि। ओ रातिमे आधा घण्टाके अन्दर हमरा नहि लगैए जे कोनो दर्जी सीब कऽ दैतनि, जे लगनके समय रहै छै ओहन काजो कऽ देलकनि। ओकर बावजूदो कोनो आँखिमे पानि नहि। आ तहन नैहरसँ सिखबै छै तऽ एहन एहन स्थिति एतै तऽ नैहरसँ किएक नहि सिखेतै? आइ महिलाके नौकरी करै आ नहि करै, नौकरी किया नहि करतै? एक मिनटके लेल अगर नहिए करतै तऽ आइ बालो बच्चाके दाखिला जे माय बाप ग्रेजुएशन नहि रहै छै तऽ नीक संस्थान नहि लै छै। तऽ ई डिग्री कोनो खराब बात छियै जे अगर नैहरसँ सेकेण्ड पार्ट भऽ कऽ पढ़िके एलै तऽ सासुरवला ओतऽ ओकरा गर्दनि कहुना ने कहुना ओकरा गर्दनि तोड़ि देतै शिक्षाके स्तरसँ कि कोनो भी स्तरसँ। अंग्रेज शिक्षापर प्रहार केलकै आओर एखन समाज खाली महिलाके शिक्षापर प्रहार कऽ रहल छै। जेना अंग्रेज कहलकै ककरो नहि पढ़ऽ देबै तऽ लोक बकलेल रहतै, तऽ सभटा चीज लऽ कऽ जा कऽ ओसभ रिसर्च कऽ लेलकै आ नासा बना लेलकै इसरोसँ पहिले। तऽ तहिना एम्हुरका लोक सोचै छै सासुरमे जे नहि, एकरा कतेकसँ कतेक कमजोर राखब जे हमेशा कमजोर रहतौ तऽ ई पएर तरमे दबल रहतौ। लेकिन जे सशक्त आइ काल्हि समय बदलै छै तऽ ओ दबल केना रहत? तऽ एहि तरह एहि तरहके जखन टॉपिक सासुरमे उठै छै, कोनो भी हक लए, हिस्सा लए, आइ बच्चाके एजुकेशन लेल, बच्चाके इलाज लेल, आइ कनिएके पढ़ाइ लेल, तखन सिखायल जाइ छै। नहि तऽ केओ माय बाप अपन चकला बेच कऽ बेटीके दऽ कऽ घर नहि उजारै छै। तऽ बस इएह हमर छलै हन। अहाँ सबके केहन लागल से एकटा एकटा कमेंट जरूर करबै आओर मिलै छी हम फेर एहने रियल कहानीमे। ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।